देखी तऽ केना होतै हमर जीजा केना नहि हम घरवलाके कहबो नहि करलियै चलल जाइ छियै बकरियो पठरू छलै बने बादमे केर हमर दीदी रहै हमर दीदी बच्चे से लहिरे से कथी कहै छै जीव भसल वाली रहै लुबरियाइ रहै कोइ जो अबै तकरा साथे एनते बतियाए लगै ऐसे देखी तऽ केना उड़हरि गेलै केना उड़हरि गेलै हमर दीदी सन पापड़ी वाला के चल साथ एगो सन पापड़िए खा कऽ उड़हरि गेलै आँय लोक जमीन जत्था वाला के देखै छै सम्पत्ति वाला के देखै छै ओ सन पापड़ी वाला के लऽ कऽ खाय पियैमे तऽ बचपने से ओ रहिए हन आ केना होतै एगो छौरी होतै टाके आ केना होतै हमर जीजा केना नहि कते कनैत होतै कते अथी रहै छै करैत फोन पर जे हम रातिमे कनाइ देखली से हमरा नहि करे जा रहा है हमरा नहि बुझाइ कि हमर जीजा अन्न पानी खाइत होइत जाइ छै कनि बोल भरोस देबै ने तऽ हमर जीजाके कनि सबूर मिलतै एहि मुसीबतेमे ने लोक अपन पराया होइ छै एहिमे लोक देखल जाइ छै अपन के है ना पराया के है बोल भरोस कनि देबै नीक जकाँ बात उत करबै आ कहबै हो जीजा नहि टेंशन ल नहि टेंशन ल तोरा भऽ जेतौ फेरो दोसरा बियाह नहि टेंशन ल अच्छा देखी हमर पापाके कहबो नहि कहिए तू कथी जाओ कहे जाइ छी हम आ जीजाके बढ़िआँसँ बोल भरोस देबै आ समझा बुझा कऽ तब चलि अबै दान के ठेल गे धोथिया आ हमारा छोड़ी के चलिए गेल गे लावारी माऊगी आहा गे केहन वंश खानदान के छला गे गे उड़री ढेररी गे तोरा हम नहीं छलो पसंद तऽ हमरा तू कहि दीता पहले है कि अहाँके हम नहीं चाहै छी अहाँ से बियाह हम नहीं करब आइ अब बियाह के एते दिन भेला के बाद जे एहन कदम तू उठेला सन पपड़ी वाला के संगे तू भागि गेला कनिको लाज शरम भेलौ जे ई मर्दबा केना करत आब आइ ई मर्दबा केना करत गे तोरा नीक नहि होतौ गे गे तोरा पिल्लू फड़तौ गे बियाह से के तू कल पेली हाँ तोरा कहूँ भऽ के नहि रहबे दर दर के ठोकर खेबे गे बेला दिया दर दर के ठोकर खेबे दैबा हो दैबा गे बहू गे बा आहा तें एकटा काम करऽ जाइ छै आ कि घौना उठा दै छै हैं एना सुन ले ढोरबा एना जे दिन राति कानबी तऽ हमहूँ मरबै ने टेंशन से तोरा सोचसँ हैं बहुरिया जाबे रहो ताब तू बहुरिया के चसका देली बरफ सन बैठ ना मैं बैठ ना बैठ हैं? के बात कह जे करे के से की कहै छ तू हमरा से कह खोल के आइ आब ओकर सोच तू हटा ओकर टेंशन बहू के कुहात होबैया हमरा कुहात कुहात। भूलल नहीं जाइ है ओकर अथी आइ। आब तऽ ओ मरि गेलै आब भागि गेलै तऽ बुझी मरिए गेलो तोरा ये लागी। तो हर सुरती मुरती हमारा आ नहीं। सहलो न जाई आ कगे नहीं कान कानै छी, बाऊ हमरो गे छाती फाटैया। लक्ष्मीनिया नहीं चुप नहीं कान चुप हे अरे सुन ना ओते सोच नहि बुझली ढोरबा हमरो टेंशन भए जाइया तोरा कानैत रहै छी तऽ हमरो नहि खायल जाइया नहि पियल गे जाइया। केकरा हम बाऊ कहबै आब गे एना सुन गे के हमरा सेवा तू करतै तऽ गे नाक कटा देलकौ रे ढोरबा ओकरे ने तू गे रोबै छी। गरमे गरमे बना के हमरा के खुए रोज तरकारी भगवान, तऽ गे ई फौकली में छै कह तऽ नाक कटा देलकौ नाम धसा देलकौ ओहि बहू के नाम चढ़े तू सुरते बिसरि गेल ई करैया कते बड़का धोखाबाजी के लगबौ हमरा कतेटा संगे। धोखा देलकौ हैं कते धोखेबाजी जे दूटा धिया पुता छोड़ि कऽ भागि गेलै तू अंगना में रहै छै तऽ तू किया ने मना कहै छली गे ए सनपपड़ी रंग गेलै एकर सनपपड़ी खाय खाय तू रोज पटिया गेलै चस्काबैत रही तू तब आइ मौगी फिरारू भए गेलो ने भागि गेलो रे हम चस्काबै छलियै हाँ, तू हम चस्काबै चस्केली। छलियै आइ ओहन मौगी के नाम नहि लिए नाक कटा देलको जिबलाई मौगी छलै सनपपड़ी वाला के हाँ। जे जँ की अबै छलै गाँव में घंटी बजा दै छलै कटोन हे। टोन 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 आ कि सहट के चले छलै मर्दवा आ ला ओकरे संगे भागि आइ गेलै। आ सन पपड़ी खाइत खाइत मर्दवा संगे पटिया गेलै आ फिरार भऽ गेलै 30 दिन आ चस्कली एक दिन चौपर लए कऽ उड़ि गेलो भागि गेलो गेलेनी के देनी परिए गेलै। अब क्या करा हम बहुए कहबौ गे माय के माँ। चुप। क्या धोतिया के धोतिया के केन के बंस खानदान के छला गे? नहीं, खानदान ओकर नहीं नीक रहे, भगैया परैया करे। मामा केन रो जाके फंसा देलको। चुप हे, सब साल आबै छै ने तऽ तोरा क्या देबो एकटा, तू टेंशन ओए छुतहर के नामे बिसरि जो। मैं हँ, छुतहर के हम हमरा- नामो नहि लेबै। सही बात कहली। हमरा जे ज्यादा दिन आब हमरा नहीं बहु बिना रह सकबो। सुन, समय साल आबै छै कोनो ने ने कोनो रास्ता तू निकाल। हाँ। हमरा मामो के कहबो, पीसो के कहबो, सबके एकटा भजिया का कुमारे लड़की कए देबो तोरा, तू टेंशन नहीं ले। उ छुतहर रहो, खा पैर रहो, खानदान का धसा देलको, नाक कटा देलको, चलि गेलै। छोड़, हटा। देखी छुतहर देखी के। कौन नीक लड़की गप सड़का कऽ के हमरा करवा दे, नहीं तो रात दिन चिंता से हम मर जाब। अरे चिंता से चतुराई घटे आ सोग से घटे आ शरीर आ पाप से लक्ष्मी घटे, कह गए दास कबीर। हो जीजा, कैला एते चिंता करै छ? देखी त। साली जी। हाँ जीजाजी, कह ना। भने यहाँ आबि गेलहुँ, भने आबि गेलहुँ का। हाँ। अहाँके बहिन के बिना हमरा कुहाथ अबैया, बुझली? जीजाजी, हमहूँ जे सुनलियै कि हमर बहिन सन पापड़ी वाला के साथे भागि गेलै तऽ बाप रे, हम की कहै छियो, राति भर नहि सुतल। हम तऽ कहै छलियै कि कभी से भोर होइए जे हम भागू हम जीजा लंग। आब अहाँ कहियौ कि हम कथी के दिक्कत देलियै? आय दिन राति कमा कमा के खुएलियै मुर्गा रे, अंडा रे, मछली रे, आय। हो जीजा। आ से धोतिया हमरा छोड़ के सन पपड़ी वाला के संगे चलि गेलै। हो जीजा, आइ काल्हि के लोग जे छौरी मौगी सब जे है, दिक्कत काटे नहि चाहै छै। आ जे अच्छा घर के रहै छै, अच्छा कुलीन बेटी रहै छै, दिक्कतो काटि के रहि जाइ छै। आ कते के जिम लुबराइ रहै छै, बहसल रहै छै। हाँ, हाँ। बुझलु? तऽ कुछो में कुछो लऽ कऽ भागि जाइ छै, केकरो ने केकरो साथे भागि गेल। जिबलाई मौगी छला अहाँके बहिन। जिबलाई जिबलाई छलै मौगी से तब ने छला। भागि गेल। आय आब हो साली जीजा। जी, अहाँ कहियौ जे हम केकरा आब धऽ के रही? देखिए। के हमरा बहु बनतै? बहु तऽ नहि बनबो, लेकिन हम तोक भरोस दिए लाइलियो तोरा। साली जी। हाँ जीजाजी, बोलो तोक ना। भरोसे कुछ नहीं होए वाला है कर, बुझली? हमरा एहन वचन दिया जे अहाँ के बहिन मर गए तो बहिन के जगह पर देख दे। अहाँ के हम बहु बन कर हमर रहब। बहिन। साली जी, अब सोचे के वक्त नहीं है, अहाँ हमर बहु बन कर रहू। देख देख। बुझली? हमरो तऽ सैह है ना, हमरो सैह है। नहीं रहते तब तो हम तो चट से बियाह कऽ लेते हम। की होतै तऽ? आय राजा महाराज तीन तीन चारि चारि गो बहु रखै छलै। तऽ बहु अहाँ दू दू गो से नहि रखि सकै छियै? हाँ, लेकिन लेकिन एकटा बात है जीजाजी। कोन बात? ई ई बात दुइये कोई जाने के चाही। हर बात हम मानै ला तैयार छी, हाँ। तऽ ई बात खाली एगो तू ही जानिहे, एगो हम ही जानबै। हाँ। हमरा साय के तू अपन माय के नहीं बतैह। ना यहाँ के साय के बतेबै, ना अपना माय के बतेबै। हाँ। ई बात जे दुनू आदमी के आपसी बात है, आपसे में रहतै। ठीक है जीजाजी। बुझलौ? हाँ, लोग कहै छै ने कि जे दुख से लोग के जे चीज के जरूरत होइ छै, दुख पड़ै छै, उ चीज करे के चाही। बस बस बस। तऽ बस। तोरा तऽ बहु के जरूरत है, तभी तऽ हम तो भरोसा देवे ला कुछ दिन ला बनिए जब। कुछ दिन ला नहीं। आँय? अब जन्म जन्म के दिन ला अहाँ बने पड़तै यहाँ के जन्म जन्म दिन तऽ ओना के तऽ चोराइए छुपा कऽ अपने हमरा अपना साय से हाँ, थोड़ी हाँ। हम देखा सुना पबै। हम चोराइए जाइ छियै छपा तऽ कऽ जाइ छियै। चोराइए छपा कऽ। हाँ। हम नहीं कहै छी कि जे आमने सामने ई बात हो। नहीं नहीं नहीं, आ माय कहाँ गेलो जीजाजी तोहर? कल के चोरा छुपा के खाया ढेरी लंग नहीं जाए। बुझबे करै छै। से के पता नहीं लगे देब अहाँ, बुझली? नहीं लगे आ देब। हमहूँ अपना माय के पता नहीं लगे देबै। हाँ हाँ। है ना? हाँ, होतै। आ बीचे में दुनू आदमी गोलमाल गोलमाल कऽ लेबै। कोई जनबो नहीं करतै। हे भगवान, हे भगवान, हमरा साली के नहाय तो करिया केस नहीं टूटे। बेचारी हमरा बोल भरे दे दे अपन दिलो दऽ देलकै हमरा। उहे ने कहै छै जीजाजी, हम तऽ जते तोरा मानलियो, तऽ जते तोरा चाहलियो, तते हमर बहिन तोरा चाहबे नहीं कलको कहियो। त्या तऽ कहली रे, अहाँ के जे स्वभाव है हाँ। वहाँ के बहिन में नहीं छलै का, बुझली? आ जीजाजी, आ कहीं उ मर्दावा जे छोड़ देतै हमरा बहिन के, आ कहीं दौड़ल दौड़ल फेनो आ जेतै यहाँ पर तऽ की करबै? धोतिया के हम रखबै से ओकरा हम रखबै अब दोबारा? आय अब अहाँ के सिग्नेचर कऽ देबै हम फाइल पर तऽ अहाँ के रखबै। हाँ, उ तऽ- लेकिन ओहि धोतिया के नहीं रखबै हम, नहीं रखबै। हाँ, वही पहले करारी कऽ लेलियो, ई नहीं कि तू हमरा छोड़ के फिर ओकरा से सेटिंग वेटिंग कऽ लियो। साली जी। हाँ जीजाजी। हमरा नहीं ना छोड़ के जायब अहाँ। नहीं नहीं, आब हम जेबे नहीं करबै। हम अपना साय के कहि देबै फोन कऽ कऽ कि हमरा जीजाजी के बड्ड मन खराब है, कोई देखे सुने वाला नहीं है, आ हुनकर माय जे से चलि गेलै काशी। हाँ यहाँ बहाना कगो कहमा से मिलेला यहाँ चलि आ हाँ हाँ की हाँ अभी अबै छियै रहबै 2-4 दिन रहबो आ तऽ फेर चलि जेबो। अहाँ जब ना भरोसा देबै आ हमरा संगे तालमेल कऽ के रहबै तऽ हमरा जे बहू के अथी नहीं कमी महसूस हो नहीं होता। हाँ सही बात है, जे चीज के कमी महसूस होइ छै उहे चीज अगर मिलै छै पूरा होइ छै तऽ कल ओकर महसूस होतै। एहन विचार जे हमरा बहू के रहते तऽ हमर दिन दुगुना राति चौगुना भऽ जैतै। हाँ। आ से धोथिया के देखियौ आ छोड़ के चलि गेलै हम। सबके विचार रहे ना, हम बच्चे से बड तेज छियै जीजाजी। साली जी बड नीक। अपना से क्रिया खाओ। कथी क्रिया खाइ? जे आइ दिन के बाद अहाँके हम नहीं छोड़ब। देखता केहन भोला भोला हमर जीजाजी छथिन, कहि देलियै नहीं छोड़बै तऽ नहीं छोड़बै। बाबा क्रिया। हाँ हाँ जीजाजी एकटा बात कहियै? कोन बात? कहै छै कि जे आब तऽ अहाँ खुश भऽ गेली हमहूँ खुश भऽ गेली, ठीक ना? हाँ। आ जे टेंशन छलै आब तऽ भूलिए गेलियै। हाँ, भूलि गेलियै। कनि ब्रेन के फ्रेश करे के लिए, माथा फ्रेश करे के लिए कनि चलू ना मार्केट घूम के अबै छी, कनि मनि शॉपिंगो कऽ लेब। जा, आ जे जा, होइ छै जा। कथी कहै छै पानी पूरी गोलगप्पा कथी कहै छै मुरही कचरी सब कनि कनि खाइ लेबै। एहिमे कहे वाला बात है, चलू चलू कोई दिक्कत नहीं है। चलथिन। बुझियौ साली कहतै आ जीजा नहीं जेतै। हाँ, जीजा जी। एहन भऽ नहीं सकै है। चल चल रहा दियौ ओकरा, ओहिमे कपड़ा लत्ता है तो नहीं नहीं हमहूँ बैग लऽ लेबै ना। हाँ चल चल, कोई चीज खरीदब तऽ बैगे में धकल ले। चल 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 चल। आओ। बाप रे बा, जीजा के घरे गेलियै तऽ बड़ा मानदान हमरा करैत रहे जीजा, जीजा के भाय हमरा तऽ आबैये नहि दैत रहे कि रहि जाउ ने ये तितली रहि जाउ ने रहि। चलू ना चलू ना। माय गे माँ, ई मंगला भैया कन्या ई जीजा संगे कतऽ जाए? हमरा बुझै है कोनो गड़बड़ी बात है, एना नहि हेतै। जाइ छै मंगला भैया कहै पड़तै, कहै पड़तै नहि तऽ जुलुम बात होइ छै। जहिया से हमर कनिया गेलै कहलकै जाइ छै जीजा के मन खराब है, जीजा से भेंट करे लए जाइ छै, तहिया से घर अंगना ओनाहिते पड़ल है। के करतै? अकेले हमरा करि होइ है हइए नहि। देखै छै कपड़ा लत्ता धोली हन सबटा साड़ी साया ब्लाउज के धो कऽ आ पसारि के देली हन सुखै लए, आ सबटा देखै छै ओनाहिते गहूँम सब ओनाहिते है। कहलियै गहूँम के सुखा दितियै, से बारिश तऽ एते नहि भेलै जे केना सुखैयै। जाइ छै धऽ दै छै सबके घरमे, अन्दरमे धऽ दै छियै। भैया हो भैया हो भैया, बाप रे बा जुलुम भऽ गेल हो। की भेलै गे तितली? दूर तोहर बहू केहन छौ? हमर बहू? हाँ तोहर बहू। अरे हमर बहू तऽ कते चिक्कन है, हमरा बहू के की भेलै? कोनो दीवार लागल है हमरा बहू के? तोरा बहन तऽ कोई टोला मोहल्ला में नहि ककरो बहू है। से बात ठीके कहै छै, खूबसूरती में कोनो कमी नहि छै। जखनी पर्स टांग लै छै कांख में चश्मा लगा लै छै उजरा वाला, हीरोइन लागै छै। तखन तऽ लागै छै हीरोइन छियै। एते टोला कटीना कपूर, कटीना कपूर जाके एते टोला मोहल्ला में कोई नहीं हमरा बहू नहीं, तते सुंदर हमर बहू। देहन तोरा बहू के चाल खराब है, एहि टोला मोहल्ला कोनो कनियो के नहि चाल खराब छै। कथी बाजै छै? कथी बाजै छै? के बात कहै छौ भैया हो? हैं तोहर कन्या है ना? हाँ तोहर कन्या उ तोहर सारू नहीं है ढोरापुर के? ढोरबा सारू? हाँ हाँ। ओकरा संगे बाजार जाइत रह आ वो गट्टा में गट्टा फंसा के, गट्टा में गट्टा फंसा के बाजार जाइ छलै। बाप रे जेना लगे सैब है जेना बतियाते जाइत रह। बाप रे बा, हमरा कहल के मौगी के हमरा जीजा के मन खराब है त हम जाइ छी जीजा से भेंट करे ले। जीजा की मन खराब तो दोसरे मैटर में गेला तोहर बहू। बाप रे बा गे तितली, तू सही बात बता देला, भने केला तू हमरा सबटा सच्चाई बात गेला तोहर बहू अर्थिन में तार भी, जल्दी जा। मौगी के हम छोड़बै नहीं, जाइ छी हम ढोराइपुर आ ढोरबो सारू के पिटबे, अपना बहुओ के पिटबो। बाप रे तोरा बहू के चलती है केना? बाप रे मां मटक मटक के तोहर बहू चल। केना चले? हे एना एना चल। देखी देखी एना एना मटक मटक के तोहर बहू चल। बाप रे बाप। अच्छा ठीक ठीक छ तितली, तू जो। ठीक है जाइ अखने हम सारू के घर पर जाइ छियै आ जाइ छै हम सारू के। भैया इज्जत बचबेगा तो जल्दी चल जा, नहीं तो जुलूम के नहीं तो घर गांव समाज में मुंह देखाए के लायक नहीं रहबा। आइ काल्हि के जमाना देखी 4 लड़का के माय जे है कुमार लड़का संगे भागि जाइ है, 5 लड़का के माय बुढ़िया बूढ़ पुरान सब उड़ेर जाइ है। ओ काल बुढ़िया एगो 16 साल के छोरा छन उड़ेर गेल। आ तोहर बहू के की हेता? सही बात तू कहै छथिन, हम अखने जाइ छियै, हम जाइ छियै आ ढोरबा के अपना बहू के दुनू के मारबै बड मारि। बाप रे बा दिन समय खराब है, नहीं जेबै सही समय पर तो कुछ से कुछ कऽ सकै है, ताहि दुआरे हमरा जाय पड़तै। कई छौड़ा ढोरबा कानै छलै हँ आ कतऽ चलि गेलै गौ बाबू गौ? हमरा घरमे टेंशन से मरै छियै आँय, कतौ छौड़ा बीर तर ने खा ले, फांसी न लटकि जाय बहू के शोक से। की करबै हम? ई गेलै उड़री ढर्री भागलै, हमरा बेटाके शोक देलकै। कानै छलै बिरना बिरना बैठ कऽ हमरो छाती फाटैए। कुछो छियै तऽ बेटा छियै ने, बोरिया के शोक लग गेल छै कोना गेलै जी हाँ जीजाजी रे गोलगप्पा नीक लगलै यहाँ के आ बर्गर रसमलाई तऽ हियाँ के मत पूछू तते नीक छै। आ इडली डोसा सब बाप रे बाप। घरबा रे कतऽ चलि गेली हम एकदम तऽ सोच से मरै छै कतऽ हमर बेटा चलि गेलै ये की भेलौ आब घरवाली शोक से गेलै कतऽ गेलै नहि गेलै आब हमरा कोनो शोक बला नहीं है हाँ आँय? हम अलिए ना जीजाजी के साथ बेचारी बोल भरो देलक हन तब तखनी से भूलल छी हाँ। आब उ बहु के बात खत्म कऽ देलियै या भन हटा देलक हाँ सही बात तब ना गेलियै हम खाली संग घूमे घरवा रे आँय साली छौ ने हाँ हमरो काम के आसान हैत बुझली हाँ, हाँ। फेर उ तोरे ओहि बहु जकाँ ओकरे बहिन छै खानदान ओहि रे खानदान के भागि न जाय कनि नीक सकरा आ कऽ देतौ घर अंगना काम काज कऽ कए देतौ देतै ने ओहि लए दिक्कत बेचारी नहि मानै है हमरो टेंशन होइ छलै ने कहली कि पनीर के पकौड़ा छानि दिअ छानि देब बुझली जे जे खायब अहाँ से से बना देब अहाँ केना टेंशन लै छी हाँ जीजाजी कऽ देब हम हमरा तऽ रंग बिरंग के खाना दाना बनबे मैं हमरा कहे जे बौआ दैया भने हाँ। बेचारी के तोहर बहिन केहन बेईमान भेलो की बेटो करबै के माय? छोड़ि देला हमरो ने बेटा दुख देलको ने हम दुख दै छलियै की करबै माय पांच उंगली बराबर थोड़ी होइ बेटा छै हमर सन पापड़ी खिबै छलो बरफ जे जे आबै छलै कहै छलै टाइम ओहि में चसैक गेलै आ एते और जलिए ककरा लग ओही ने कहै छी आ तऽ दूटा धिया पुता छोड़ि कऽ चलि गेलै अपना देखी तऽ। टेंशन से आ मरै छी बीमार पड़ि जेबा ना जाय दियौ ओकरा नीक नहि होतै फेन छुछुआत याथी तू एना दैया हमरा हुबा भए गेल हाँ, ठीक है, नहि कनि टेंशन चायो तऽ देबै बना हाँ, कऽ, कनि सब कुछ- गरम पानि कनि एक कप माय चाय हम कऽ सब खाय काम लए कऽ देब खाना पीना घर अंगना के सब काम कऽ के देब वही हाँ, जीजा के सब काम कर दिया घर वाला वहाँ घर पर काज करते गए बेलाजी बेशर्मी एहन एहन भले के माय के तू माय तो खाली के। तू तो खाली के अरे। जीजा के मन खराब है कहाँ मन खराब सारू भाई नमस्कार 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 हैं जीजा के ई मन कोन खराब काम करे? के लिए ई की फुसला के फोन क के बजा लेलिए कहलिए जे मन खराब है कहाँ के मन खराब नहीं है? बुझलियै अरे ओ हमर जे बहु भाग गेलै की सर सोचै के छियै, की संगे हाँ बुझलियै तऽ वएह वियोग में कनै छलियै भकासी फाड़ि फाड़ि कऽ अहाँ के बहु भाग गेल सर पबरी वाला संगे हाँ ती बात हमरा कहाँ कहलिए की कहै छी दिल के बात हम केकरा कहबै बौआ ओ तऽ बेटा भेलै तहु तऽ बेटे भेल ना हाँ की करबै दुनू माय बेटा शोक से मरै छी घरमे सर पपड़ी वाला अबै छलै जखने घंटी बजबै छलै गाँव में हाँ। कि मौगी सहट के चलै छलै ओकरा लग आ सन पपड़ी मांगि कऽ खा लै छलै का आ खाइते इहो खाइते तते ने चस्का ओकरा बात मीठगर भऽ गेलै कि दुनू के तीती मीठी बैठ गेलै भागि आ ओकरा संग उहरि गेलै तऽ उ अहाँ के बहु उड़ेर गेल तऽ अहाँ हमरा बहु के उड़ेर के लऽ देखी तऽ देखता तोक भरोस दिया आइए तोक भरोस कथी तोक भरोस हे देखी। ओता घर पर सबटा सामान सब ली पर अथी बेच रहल है, घर हमरे द्वार बेच रहल देखै है। लए एलै बाल साली है बेचारी हमरा बोल भरत दिया गहूम सब छलै ओनाहिते पड़ल चल चल अखनी देखी बैठ देखी देखी ये रहू ना काल चलो एलै एक हमरे सेकंड, एक मिनट नहि रहत। करै लए बाल भरोस दै पकड़ लए पकड़ पकड़ हे बदरा एलै खेबो नहि सारू केलकै भाई सारू भाई जाओ माय गोर लगै छी नीके रहि बुझलियै जा, जा, चल। आबा सारू भाई हे हे, हे। ए खेबो अखनी नहि लऽ जाइयो बौआ। अखनी नहि लऽ जाइयो अरे अखनी नहि लऽ जेतै कखनी लऽ जेबै घर पर सब बौआ, गहूम सब ओनाहिते एक पड़ल तऽ छै बहुत दिन पाइले ने लत्ता कपड़ा देलियै ने सर सने देलियै हाँ। केना के छुछे जेतै केना हाँ, कऽ हाँ, जेतै? हाँ, उ सब ओने कच्छा बाजारे में होते त खरीदे उधरे ओ मार्केट मन में पाप नहि ए, सारू भाई एक गोर लगै छी नहि अरे छोड़ अखनी ना। साली जी के नहि लऽ जाइयो अहाँ के बहु भाग गेल त हमरा बहु के किया दफने छै ये छोड़ू ना ये ए, सुनू ना सुनू ना आब जे हमर बहु तऽ भागि गेलै हां आब दुनू आदमी जे यहाँ में सजिया रहू ना ई की बोलै छी ई की बोलै छी हाँ छोड़। देखियौ आधा खेबा खर्चा हम देबै आ आधा अहूँ के लागत ओहन काज नहि करै छी सझिया बहु आ सझिया बिजनेस कभी जीवन में नहि करे के चाही बुझलियै छोड़ू यौ सारू भाई हम तऽ सारू लागब नहि अहाँके हमरा हमरा भरोसा नहि तऽ करू बाप काल हुआ साढ़ू जब सरोजनिया उड़ेर गेलै तऽ हम साढ़ू कथी करबै सुनू ना छोड़ि दे। यौ जब सबटा साल से उड़ेर गेलै तऽ सबटा खर्चा अहाँके नहि लागत दुनू आदमी हाफ हाफ खर्चा कऽ लेबै ना ओहिमे ओहन बात ओते नहि छै। कलहंत में छै दू दिना हाय, चुप कर चुप कर दू दिन रह हे, ये ले हे, चला हे, जा सारू भाई, माय के माय हमर हाथ खा के माय के माय ये बारा रे जतना से हम साली के पाचली रामा साली के पाचली आ से हो हमर सारू नेन जाय आरे बारा रे जतना से हम साली के पाटली रे साली के पाटली आ से हो हमर सारू ने कनियो सारू भाई बाऊ ए हमर तऽ लऽ जेतै के यहाँ आँय? दया करियो हमरा पर दया करियो कथी दया करू इएह इएह साली में दुनू आदमी निमहि जाब। ओहन काज हम नहि करै छी। जीजाजी। बुझलियै? देखियौ छोड़। हे हमर जनमल ए, होतै कच्चा तऽ हाथ छोड़ाबे ला, कच्चा हाथ छोड़ा। हमर जनमल होतै तऽ हम प्रतिपाल कऽ लेबै आ यहाँ के होतै तऽ यहाँ प्रतिपाल कऽ जो लेबै। नहि छै ओहन काज नहि हम करै छी। चल। हे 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 सारू भाई, हे लीलो नहीं करू, हम बिना बउए के ओना रहि जाब ये जिंदगी माय भरि। गई हमर हाथ। कहै छी छोड़ ला, कहै छी छोड़ ला, बात मारी करै रे छी। बौआ, रे, कथी ला मारी? साली जी, या साली जी, ए। तोरा एकटा के टेंशन लगले रहै छौ। आँय? बौरिया चलि गेलो, एकटा सालियो आबै छौ तऽ सारू पिटिया टोकरा बैठ। गे म्या, गे म्या। बेटा रे बेटा, बड़ दुख पड़लो। गे बहू के बिना के ना करबै। नहि का तोरो कए देबो हम, जाइ छियै हम लड़की के पता लग ककरो कहै छियै भागि दै लए, सेट कए दै लए। नहि का बैठ बैठ। देखरही सारू हमरा लीलो कऽ कऽ चलि गेल। कहलकै की बरे अनका बहू लए कऽ आजो बाजो छीन कऽ चलि गेल तऽ भरि दो लाजो। हाँ, लाज लागि गेल हमरा, लाज हमरो लागि लाज गेल। लागि गेल। कहलियै एलै 2 दिन रहतै, किछो नहि देलियै। माय, हँ। बहू हटिया पर नहि बिकाइ है। हँ, हटिया पर कतऽ बिकाइ छै? आगे हटिया पर आलू पियाज सब चीज बिकाइ है, बहू नहि बिकाइ है। एकटा जोगाड़ी लाल छै बुझलिही, ओ सबके जोगाड़ लगा लगा सबके बियाह करबै छै। द्वितीय मौगी रहतै तऽ चलतै, हमरा ओकरे से करा आ दे। जकरा घरवला छोड़ि देना हेतै। हाँ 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 हाँ। से तऽ हेतै। से छोड़ी, से छोड़ी, सएह छोड़ी। हाँ, से छोड़िए से करवा दे। भए जेतै, तू टेंशन नहि ले। अनका बहूके कए दी हाँ। लए लेलकै, भागि गेल। जेना इतना जोगाड़ लगा दे तऽ हम मैं जाइ जेबा छी। फांसी नहि, लगा तू कऽ। फांसी नहि लटकल, अही 2 महीना में तोरा हम बियाह कए देबो। जाइ छियौ एकदा जोगाड़ी लाल सब बात कहब। ठीक। तू काम दे। दर्शक बंधु देखलियै अपने सब, देखलियै हमरा सारू भाई के केहन जे निर्मोहिया निकललै, केहन बेदर्दा निकललै। सारू के दुखो नहि बुझलकै का, आ सरुआइन के उठा कऽ लऽ गेलै। बुझ जाउ तऽ आइयो सरुआइन में दुनू आदमी सझिया नहि रहि सकै छलियै। आइ ओहिमे आरो हल्का होइतै दुनू आदमी के, आधा आधा खर्चा लगती के। आ से देखियौ कहलकै नहि सझिया बौआ सझिया बिजनेस नहि करब। बुझियौ तऽ कहलकै जे सीख ज्ञान सिखा दू तऽ जे अथी चलू। आँय एहन बात सिखा देली जे बेटा अहूँके मदद मिलत, अहूँके सपोर्ट मिलत। आ से देखियौ हमर बात नहि केलकै आ लऽ कऽ चलि गेलै। आब कहिया तक अरबे हम अरबा छोड़ा नहि तऽ बौआ एबै तऽ सझिए दुनू आदमी रहि जाउ तऽ कहै नहि सझिया बौआ सझिया बिजनेसमे हम नहि रहब। बुझियौ तऽ ओना कऽ सिखा देली जे अहूँके हल्का पड़त हमरो हल्का पड़त। आ से राजी नहि भेलै। आब कहियौ बौ बेतना हम कहिया तक रहब? आइ बेठुला बनि कऽ कहिया तक बेठुला बनि कऽ रहब? ई कोनो तुकके बात भेलै? कतहु है तऽ कहबै हमरा, नम्बर लऽ लिअ हमर, बुझली जोगाड़ लगा देब हमरा। हाँ, कियाकि बहु बिना हम नहीं रह पायब अकेले, बुझली दिन राति कटना बहुत मुश्किल है का, है ना? नंबर लऽ लेब हमरा से, है ना? कमेंट में।